बोल कहाँ बेचले पायल? ओने मारा ना भैया हो। कहाँ बेचले पायल? हां ओने मारा ना हो। बेचले? हां ओने मारा। हमरा ले पायल बने कत्ता बेच के तारा दुआरे में क्यों ना के कला को चोरी काम कर दे है। खाए पिए ला बेच ले लिया। ओने मारा ना हो भैया। छोड़ दे ना। जल्दी भाग ले। छोड़ दे ना। चोरी पर देता मनिया। छोड़ दे। दवा दई छलु कि ना दई? हां दई छला। तू कैले तू कला बेचले? मारल ढौआ तेला बेच देली। केकरा हाथ से बेचले बोल न त फिर ढल्ला उड़ा दे हम दे पके। केकरा हाथ से बेचले बोल? बम बम हाथे बेच देलिया। चल चल पायल बेचला क्यों ना पायल के बेच। नजर करम फरमा नजर करम और करम। हेलो हेलो ओ छोड़ दे ना भैया हो। ओ छोड़ दे ना। केकरा से बेचले चल त पायल पायल बेच। एक मिनट चुप ना एक मिनट। रुको ना एक मिनट। कथी स्कॉर्पियो आयल है चोरी के? कते ढोआ कहै छै? कते? 3.5 लाख। हम न छोड़ैलु आई दिन से 3.5 लाख चोरी जाय। अठे के बतिया छी बतिया छी। आ रखू फोन पहिले। अबे करै छी बतिया छी। कथी फोन रखू फोन रखू। चोरी आदमी डकैती आदमी ना चोरी करबा के सिखबै है। एकरा से के अही सामान ले लिया? के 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 ई छोरा ये चला ये तो ओइ दिन पायल ना देलियो। आ तोरा बेचेला के खला को से पहिले कहता? हां पायल दे साला पायल यार रहै छी पायल पायल जे देलको त ढवा नै देलियो। ढवा नै देलियो तोरा देला ढवा तू उठ गेलै। एना काम करता है बच्चा से कते बेचले से कहता? ए बच्चा के जाय छी बच्चा के जाय छी घर में लाबे हम कि अपने से लेके अभी? हम कला काम करै छी ठेकेदार हम काम कैला करै छी। तू बेचले है कते में से पहिले कहने कते में बेचले? त ये गलती करे हमरा ससुर ने 6000 रुपया हमरा से लेलक बुझली। पायल कर ले गेलै। आबू जाके हमरा सबके धैले रहै छी सामान कहीं से कहीं पहुंचा देली बेच देली सामान। पायल लेला हमरा लेट होया बुझली। लेट होया चोरी काम करे पायल कहां है? पायल हां लेके आउ त पहिले। पायल गइल पच गेल होत कहां गेल से हमरा जानकारी है कोनो। पहिले तोरा हल्ला न उड़ैलु हल्ला न हमरा चल पहिले चल। अरे के के जा एक गरियो से है ना आय दोस्त। हां दोस्त दोस्त ही दोस्ती जगह पर बुझली दोस्त। खेबित पियबित त अहाँ पर मतलब पैसा बहुत भए गेल 30-32 हजार रुपया तक भए गेल हबे है ना? ओते पैसा भऽ गेल? हाँ बहुत भए गेल। हाँ मतलब कि हमरा पैसा कभी बहुत जरूरी हबे पैसा, लेकिन अहाँके आइ दिअ पड़त जहाँ से आनि के दू हमरा। नहीं है पैसा दोस्त। ओना केना दोस्त पैसा अहाँके आनि के देबे पड़त। अहाँ जेना जेना केली तेना तेना हम कैली, लेकिन आइ हमरा जरूरी हबे। जरूरी तो अच्छा ठीक है दोस्त हम व्यवस्था लगाबी छी। अब लगाबी ना हमरा दे पड़त लाइन के अहाँके लगाव से ना लगावे वाला। अच्छा ठीक है ना देबी त कथी कर लेबी दोस्त? ना देबै कथी कर लेबी से ना आगे गाछी में से हिलू हिलू ना देबै बस अहाँके हम। नहीं हिले देबै ना बुझाय कैला पैसा हाथ दू ना आगे हम खेले पीले छी पैसा देब ना। अच्छा होय त देब ना पैसा दोस्त। ये हो से ना हमरा भी पैसा चाहिए कहली ना। अच्छा ठीक है बिहान हम जोगार लगा के the they छी पैसा होती ला। जोगार लगा के ना लाबे पड़त बिहान पैसा। बिहान the they ओते पिताब ना। पिताब ना हमरा पैसा के भागे छी। भौजी तो बुझाय बड़का नींद में सुतल ढौआ मंगैत रही त कंजूस त दे है ना अपने गहना से पूरा देह छान ले हबे। आई मंगले सुतुरा दे छियै सार रंग रसिया के कर्जे से इज्जत आई। ओ बाप पूरा सोने है ऐसे इज्जत कर्जा। सबके टेंशन दूर भ गेल दे आ गेल दोस्त के ढौआ। ये बौआ हमर मंगलसूत्र देख लिया? हां मंगलसूत्र के कर हमर न देख लिया हम। देखू ना हम सुतल छली के बारी लगा के केने के ल लेलके हमरा बुझाय अहीं छले ने। ना बाबूजी हम न ले लिया। झूठ बोलै छियै? नहीं ले लिया हम त साचो कहै छी। नहीं छले ना त हमर क्रिया खाउ त। ए बाबूजी केहन बात बजै हम अहाँ क्रिया खाउ? हमरा पूरा विश्वास है अहीं के ले अहीं नहीं ले ले छी बाबूजी। नहीं ले ले छी बाबूजी। नहीं ले ले छी हम साचो कहै छी। हमरा झूठ बजबै। नहीं ले ले छी हम नहीं ले ले छी। बाबा के नहीं बोला। नहीं ले ले छी नहीं ले ले छी। भाई के फोन करू। नहीं ले ले नहीं ले ले छी। नहीं ले ले छी बाबूजी। एक टुनकी बोला हमर घर वाला के निशानी से मंगलसूत्र। नहीं ले ले छी बाबूजी। नहीं छिले नहीं छिले नहीं छिले बाबूजी रंगरसिया के ढवा the देले बेच के। कते में बेचलियै? 30,000 में। 1 लाख के मंगलसूत्र 30,000 में बेचे। चुपचाप चलू की काला बेचलियै? बम बम से। चलू तो काला चलू। हाँ ए, तोरा सन के दलाल पर जे भरोसा करते 20 बेरी खाता खती आदमी कहले स्कॉर्पियो है 3.5 लाख में, हम्म? आ बेचबा देली पहले ही हमरा पहुँचे से पहले। आ ई टेम्पुओ जे किनवा देले है एते महंगे साला तोरा चल, सन के हमरा घाटा लागि जायत घाटा। एकरा ला बेचलियै? घाटा वाला काम करै छी हम। घट्टा वाला काम करै छी? नहीं करै छी घट्टा वाला। एक मिनट, फोन रखा दे, फोन रखा दे। फोन के रख। छियै? के छियै? के छियै? के हमरा नहीं चिन्हलियै हम के छियै? के छियै? हम सब आदमी के चिन्हते फिरब हम? कथी हम भेल? विशाल के भाभी छियै। विशाल के भाभी? हाँ, मंगलसूत्र जब बेचला अहाँ ल कते के मंगलसूत्र है से कते ए, रुपया में हाथ बेचलियै? हटा के बात करू हमरा लग से। नौटंकी कर छी। मंगलसूत्र हम घर में से लाबे जाइ छी केकरो सामान जे अहाँ बीच उल्टा चढ़ के बोले हमरा लग? फुटे my कथी गे। मुँह ताकै छी हमरा लग? भौजी। साला, अच्छा माथा का लसन कभी छै ओहि दिना कहे हमर मामी के हबो मामी के आ साला अभी केकरा ले कैले रे? भौजी के। भौजी के। भौजी के हम मंगलसूत्र काहे लाउ जल्दी। मंगलसूत्र बेच देली हम कि बेच रखे छी? देली कहाँ ने कहाँ देखू। ए, मंगलसूत्र के ढौआ एकरा देले छी हम। 50,000 रुपया लेलक हमरा से, 50,000। माने 50,000 रुपया ले ले है, 30,000 रुपया काहे देने छी अहाँ? 30,000 देबो। 50,000 देलियौ तोरा, 50,000। भौजी, 30,000 देलकै। केना कहै 30,000 रुपया देने छियै? तऽ ओ 50,000 रुपया हमरा देब तऽ मंगलसूत्र मिलत, नहि तऽ मंगलसूत्र बिसरि जाउ। कोई फुटल ले रहा 30,000 रुपया, कोई 50,000 रुपया। दियौ ना आब दियौ। मंगलसूत्र आ गर्दन में से निकाल लेलक तोरा जनलिए? सूत असली हम की जानी गेलियै चोर निकलते। हमर दियौ तो नहीं के है। कहली सुनू ना बौआ, हम 50,000 रुपया दिअ तैयार छी, हमर मंगलसूत्र दऽ दियौ, हमर घर वाला के निशानी है। हमरा भैया के निशानी दऽ दो। ए, तऽ पहिले ढौआ बढ़ाउ ने ढौआ, तब ने। चलो हम घरे में ढोआ दऽ दै छी। चलू घरे मंगलसूत्र देब। तो चल फुट्टा आइ तो रुकू ना, भैया के फोन कऽ हम। एहन सामान घटिया लेके अइहे ना हमरा लग। चला ना लके अब। साला डील होला के बाद एकरा सबके बखेरा रहिए। चल। है आओ ना जल्दी। चलू ना।